अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। आइए, सस्ता में दाढ़ी कटाइए, कपाल बनाइए। आइए आइए, आवे जा जाओ, आवे जा जाओ, सस्ता में दाढ़ी कटाओ, कपाल बनाओ। हयो कनी दाढ़ी काटि दियो ना, हमर दुल्हा छियै। तो दुल्हा? हाँ। हाँ, इटालियन सैलून में कि ऐसी सैलून में? इटालियन सैलून में दऽ दियो। इटालियन सैलून आय द्वारा छे। हाँ। ईटा पर बैठ के कटेबे तो 5 टका, और भीतर में कटेबे तो 50 टका। हाँ, नहीं, बाहर में कटेबे। ई अहाँ का इटालियन, अहाँ का ब्लेड, ई अहाँ का छोले वाला, ई अहाँ का 25 देश के क्रीम। एकरा अगर काटि देबै दाढ़ी तो कनिया कला के बाद में अहाँ अपना दुल्हा के नहीं चिन्हबै। सचे? जी। तो लिए बना दिया, बैठू। ए, उ कहै छै, उ दाढ़ी बना देबै तऽ चिन्हबे ने करबै अहाँ, ऐसे नहि बनेबै दाढ़ी। आइ तऽ नीक जी नहीं, लागै छै। मतलब स्मार्ट लगबै, स्मार्ट। ए, तना कह न। स्मार्ट, बैठी, बैठू, बैठू। बैठू। हम ओइ आइ पे, आइ पे। हम ओइ कता बैठै छी, हटू तऽ। एना तऽ घुरि कऽ। एना मत, ए, एना मत, एना मत। तोर वो ओना के करे जाओ। नीक से बना दे, नीक से। ओए। हाँ। कौन काट? कौन काट? फ्रांस काट। ए, फ्रांस काट। हाँ। ओके। बाप, कौन देश से कुछ मंगाना था? अरे बाबा, कुछ ही नहीं चाहिए। इचे दाढ़ी का लरम करे वाला। उखाड़ को, ये हमने बना दिया न दाढ़ी। अरे रुक जाओ। आई नीचे बना दिया ना। रुक जाओ। आना। हाँ। हाँ, आना तो ठीक छा। आना। आना ठीक छा। ई तो लागे छै घास काटे जका छिले वाला। जिने ई अहाँ का इंग्लिस्तानी रेजर छी। ऐ, हमरा के गाम तरफ ई घास काटे छै लक। आ ऐठना काटे छै दाढ़ी। यो नहीं डरा ना, हम छियै ना। हाँ, कते डर होइया तारी अहाँके? का। कोन सैलून में लाभ लके को बाबू उखाड़ नहीं जाय छै दाढ़ी। अच्छा, की ऐसे नहीं काटते। करते तो दाढ़ी रुक। नया रामलाल के सैलून छी। कहियो बाप जन्म में कटे नहीं छी दाढ़ी। सुनना त रहिए रामलाल के सैलून कोनो आना आना नहीं छले। रामलाल नहीं के छै दाढ़ी। रामलाल के सैलून। रामलाल के सैलून ब्रॉड छे, इंटरनेशनल सैलून छे। रा। एक भाग उखाड़िए ललका एक बेरा इंटरनेशनल ऐसे रा, सैलून। थोड़ा दिन लगवा दे क्रीम। एहन सुंदर सैलून में है 25 प्रकार के केमिकल लगा कर दाढ़ी काटा देते कोई। नहीं, से तो नहीं काटे जाते केमिकल लगा कर। रंगी बिरंगी सप्तरंगी क्रीम कोई लगाना है तो? नहीं। रुक जाओ। आओ, तो रास्ते से करा ना। बाप रे बाप, ओते पकड़। जोर से दाढ़ी पकड़ ले। कटवे ले आल छै कि मजाक करे ले? मजाक नहीं कुछ करे, अस्थिर से करो से कहलियो। अयो। हम कते अस्थिर से करते? अहाँ का हाथ छी कि कथी छी? बाप रे, जे देने जाइ छै ससार नहीं जाइ छै। रो। आप दाढ़ी के फूलले भाग दा सब दाढ़ी पकले छ। रुक जाओ। मर ई की छियो? तरकारी काटे वाला हंसुआ? हाँ। तो? ई छै इंटरनेशनल खूर। ऐ लका खाली है जे दाढ़ी का भूर। कोई मैं हम एते तरकारी काट लेत रहिए लक। हाँ। ऐ मुड़ी पर उठावा। देखो। अरे मर दे कहीं का खूर हम से दाढ़ी डर- ताड़ी नहीं कटाब। हाँ, हम जाइ छियै। ऐ! नहीं, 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 हम नहीं कटेबै दाढ़ी। से हेतै। हाँ, हम नहीं कटेबै, हम ऐ! दाढ़ी ताड़ी। हाँ, हाँ। मर की भेल अहाँ कहियो? भाई तारी में दाढ़ी काटे छै कि ओ हमरे काटि देतै? कतऽ लाभ लिया है या? ऐ, नहीं कटेबी, ला पैसा ला, 5 टका ला। हमरा लग पैसा तैसा नहीं छै। तो पैसा नहीं छै, देखना मुंह देखबै ले हमहूँ लिया। ने लए के आयल छी। हम कहलियै अहाँके जिम हेबे करतै दुआरे हम चलि ए, एलियै। उठ। इटालियन सैलून में आबै छी ओहिना दाढ़ी कटबै ला अहाँके खूट में हेतै तब हम एलियै। देखियौ तऽ खूट में छै से कतौ टका, देखियौ छै। हैया हमरो जेबी में कतौ नहि छै। तऽ पैसा नहि छै तऽ कथी लेली इटालियन सैलून आ में? तोरा एमे नहि कटलियै ने दाढ़ी, हँ, नहि तऽ केने कटेबौ। नहि कटबै? एक साइड में काटि देने छै पैसा ला। नहि छै पैसा, देखो खूट में पैसा छै, देखियौ तऽ छै। पैसा नहि छै तऽ मुंह देख काटने नहि छै काम। रामलाल के सैलून छै, रगड़े के सैलून नहि छै। एना करो ने। पैसा ला। पर्से रहि गेलै घरे में। पैसा राख ले तऽ कनिया के रख दे। एकटा काम कर। हाँ। हम पैसा लए कऽ आबै छियै, तब तो हमर कनिया के रखना रह। हाँ जो। हेतै ने? जो। तऽ फेर भोरे अथी भोर नहि आबै छै जतरा बिगाड़े ला। दाढ़ी ए, काटे ती का लिखने छै, डुप्लीकेट आदमी छी। ए डुप्लीकेट नहि छै, डेंजर आदमी छै। तोरा की बुझाइ डेंजर छै? आदमी छी तऽ पैसा दे ना। अखन आ लए कऽ आबै तऽ उ छै। डेंजर छी तऽ हमहूँ रेंजर छी। अगर रेंजर छी तऽ हमर कनिया के कौना नहि, हम जाइ छियौ। किछो नहि पैसा तऽ लए जो कऽ ना। आबै छियौ। ले। हैया रुकू ना ये। हाँ। एकरा न रहबे हमरा खा न जेतै ई। ये रुकू ना। गई मैं हमर दूल्हा भागि गेलै। जब तक पैसा ला के नहीं एते तब तक अहाँ खुर पी जाए पर। हाँ? खुर पी हम जाओ। किछो नहि करब, हमरा किछो नहि ए खुर पी जाओ। करबै करबै। खुर पी जाओ। रामलाल के सालोन। बजर खसुआ दाढ़ी काटे ला एलै, हमरा की कमरबै छै? खुर पी जाओ। बजर खसुआ हम नहि करबै, हम नहि करबै। ए जल्दी से पी जाओ, नहीं तो तोरा पी जा देबो पर। अरे करे के सैलून छै गा। आ बजर खसुआ। हाँ, हाँ। तू तखन से बड़ हेपली। अरे वाह, रे वाह। हमर दूल्हा छै तऽ हम कुछो नहि बजलियै। ई छियै दाढ़ी काटे वाला, ई फसुआ दाढ़ी काटे वाला छियै। अरे वाह। ई घास काटना, ई दाढ़ी काटे वाला छियै। आह। बजर खसुआ आब तोरा अरे छौ। वाह, अरे वाह, की कर वाह। पैसा लेबही? लेगो। ई छिट्टा तिट्टा की कर अरे रहल छी? छिट्टा केस राखै ले रखने रहियै, आई तऽ खूने से भरे वाला बात। अगर नहीं लेबो पैसा गो। आब जाइ छियौ। आ जो गो, जो, जो, पैसा जो। नहि मांगबी? लेगो। चलिए, ले जाइ। अरे वाह। एहने एहन लोक तोरा फेरा पड़ना छै। अरे वाह। अब बंद भए गेलै रामलाल के सैलून गो। सब दिन के लागी सील मारि देलकै कोन सरकारी आदमी रे गो वाह। अरे वाह।